कहै छियै मनसाके तऽ मनसा बुझै नहि यऽ। सब हमरा तगेदा पर तगेदा कऽ कऽ जान छीनने यऽ। सबहक कर्जा बर्जा देलियै मनसाके उठा कऽ। सब दिन मनसा दिल्लीए बम्बइए जाइ छल आ सब दिन देलियै लऽ लऽ कऽ। आब हमरा ओतऽसँ आइ काल्हि आइ काल्हि आइ काल्हि कऽ रहल यऽ। छोड़ि दै छियै, हमहूँ चलि जाइ छी। नहि भौजी, माय भेजलक हँ पैसा लेल, पैसा दियौ ने। यौ बौआ, कहाँ भेलै हँ पैसा? अहाँ तऽ टाइमो देने छलियै तब ने हम भेजलक हँ। टाइम देने छलियै, उएह तऽ देखै छियै एखनो झखै छी आओर बाजै छी आ बैसल छी। तऽ नहि तऽ टाइम केला देलियै छलै? हमरो जो आब काम है तऽ टाइम देने छलियै। हमरा कहने रहै, बुझलहुँ, अहाँके भाय जे हम पठा देबौ ई महीनामे, आ एखन तक नहि कोनो किछो नहि केलकै। अहाँ कहै तऽ छै हमरा मालिके नहि पैसा अहाँ देलक। तऽ अगलो महीनामे उएह बात कहले छल कि टाइम ले लेलियै, आब पैसा कहले कि भेजबे नहि केलक। दऽ देब अहाँके पैसा, बुझलहुँ, कनि दिन आओर रुकि जाउ। बुझलहुँ, हमहूँ उएह फिराकमे छियै जे हम कर्जा बर्जा सभटा खतम। आइयो देखलियै, मनसा कए बेर कहलक हम जाइ छी दिल्ली, जाइ छी तऽ एतऽ जाइ छी, ओतऽ जाइ छी। आब कथीमे हमरा कर्जा भेलै? पेट लेल हम कर्जा केने रहियै? हँ, उएह मनसाके आनि आनि कऽ देलियै सबसँ किराया लऽ एहन लऽ जे कऽ। चालि चलत हँ। तऽ कोइ देत आँय पैसा टाइम पे तऽ? सएह नीक हेतै, सएह नीक हेतै जे मनसाके केओ घुरियो कऽ नहि देखतै ने। बुझलहुँ, तऽ नहि रहल जाइए हमरा, ताहि दुआरे। दोसर मौगी रहितै ने तऽ कहिया ने एकरा उला पटा अभी कऽ हमरा खा गेल। काम है, अभी हम अच्छा पैसा हम कहाँ जइए दूसरा से कर्जा ओ ले? बात तऽ सहिए छै, बुझलहुँ। काम सबके रहै छै लोकके, ठीके। हम एतऽ गरार बनि कऽ बैसल छी। हमरा तऽ अपने हुए जे कहिया हम पैसा दऽ कऽ हम अथी हुए गंगा नहा ली। अब हम अभी कथी करी? काम है पड़त। अहाँ टाइम देने छलै तऽ ओहि लेल हम ककरोसँ गेबो नहि केलियै मांगे लेल। देखै छियै, बुझलहुँ, जब पठा देतै महीनामे तऽ पठा देत आ नहि जे नहि पठा देत ने तऽ हम कोनो जोगाड़ कऽ कऽ हम ई कर्जा वर्जासँ उद्धार हुअ चाहै छी। अहाँके माँके हम अगिला महीनामे दऽ आ देब। 6 महीना पहिले हो गेल छल भैया, तऽ अभी तक कला नहि पैसा भेजे? 6 महीना पहिले गेलै, 2 महीना 3 महीना तऽ पहिले बैस कऽ खेलकै ओतऽ, बुझलहुँ? हँ, माने अखन 2-3 महीना से सुनै छलियै काम करै छै। अहो फेर 10 दिनसँ सुनै छियै बैसले छियै। की कहब बौआ, ककरा कहियै अपन दुख? दोसरा हँ? से माने कर्जो लेके जेता बैठल रहत ने? ककरा कहियै अपन दुख? खिजान गेलियै ओकरा के की कऽ देलकै। आइलो छल हम छी विश्वास निराशी होके कि सब। अहाँ पैसा देबै तऽ हम जेबै, काम काम छलै तऽ आब दऽ अच्छा देब तऽ अहाँके पैसा दऽ देबै। तऽ ओकरा धोछी निराशी सब कऽ देलकै, बुझलहुँ? बुझै तऽ छियै, ककरो घरमे देखै छियै खुशी खुशी तऽ नहि देखल जाइ छै। एतुक्का लोकके पेश दै छै सीधा तरे तरे। जाइ छियै आब मम्मीके कहबै कि अब पैसा अभी नहि मिल तऽ टाइमो तऽ दे दियौ, कहिया देबै? कहलहुँ तऽ जे एहि महीना भरि रुकि जाउ आ जँ अहाँके देत तऽ देत आ नहि देत ने तऽ हम कोनो ने कोनो जोगाड़ कऽ कऽ हमहूँ तऽ अगला से अहाँके केकरो पैसा से दऽ पैसा देब। लेबै या कर्जे लेबै ने तऽ फेर तऽ अहाँ देबै तऽ लौटा देबै। हँ, तऽ हम दऽ देब, दऽ देब, कहि दै छी। आब एक बात कहू, हमरा जे नहि दैके रहितै ने तऽ हमहूँ जाकऽ नैहरमे बैस रहितियै, नहि तऽ पीछा पीछा हमहूँ मनसाके संगे चलि जैतियै। हँ, तऽ अहींके वजह से हम बर्दाश्त, भैयाके तऽ कोइ देबो नहि करत पैसा। नहि अहींके वजह भने से हम सब ढाठि बर्दाश्त देतै सएह नीक हेतै, बुझलहुँ? सब ढाठि देतै सएह नीक हेतै। मनसाके चाइले छै तेहने कुत्ता। अहाँ एलियै छल ताहिसँ पैसा मम्मी देबो केलक। कुत्ता वला चालि छै। हम की जान गेलियै जे हमरा एतेक अथी करत? हँ, नहि तऽ हम आनि कऽ दैतियै ककरोसँ पैसा? हँ, तऽ ठीक है, हम जाइ छी, मम्मीके कहि देब कि अभी नहि देलक। हँ, ठीक छै। ठीक है, जाउ जाइ कहि छी। देबै माँके।